बीवी को सेवा करेंगे आ जन्नत में हम जाएंगे। गाना सुनै छियै? देखियौ, जते घरवाली के कहाँ सेवा करे है, ओकर घरवाला के ओते नसीब में जे है ऊपर जन्नत भेटे है आ घरवाली के भेटे है। बुझलियै कि नहि? आ ये ओ तऽ बुझलियै, लेकिन अहाँ भरि दिन ड्यूटी में रहै छी आ अबै छी तऽ हमर पैर हाथ जाके लगै छै। तऽ की ड्यूटी करे वाला घरवाली के सेवा नहि करे है? करै छी, लेकिन हमरा नहि नीक लगैया। अहाँ अपने थकल पिरायल रहै छी भरि दिन। छोड़ू न। आ तैयो थकल अबै छी मारल तऽ के बात। हमर देह दशा रहै छी करैत। अहाँ कते अहाँ लेकिन संस्कार से एड़ से लेके मोड़ तक भरल छी। सुनू ने। हँ। कहली कि जतऽ हम काम करै छी जे ऑफिस में, तो वहाँ जे है नेंगरा के बेटा, ओकर बेटो काम करे है, बुझलियै? आ ओकर घरो वाली काम करे है। दू उ चारि छोरा, उ छोरा तो ओते ओकरा कमेबो सबके घर में इज्जते नहि छै तऽ की करबै? आँय? जकरा इज्जत। इज्जत रहै छै तकरा इज्जत के परवाह रहै छै। हँ? तऽ सुनियौ ने। हँ। अहाँ तऽ पूरा बात सुनै छियै, जेना पहिले बोल दै छियै। कहू ने। जेना ओ 10,000 कमाइ है। रे, कयो हजार ओकर कमाइ छै। घरवाली के 15,000। गाँव में कोनो नीक कहै छै ओकरा? आँय, भऽ गाँव के लोक कहै छै जे मम्मी जाइ छै मारुति तान के कंपनी में काज करऽ। ई ई अहाँ कतऽ सुनलियै? पाइ सब देखियौ, किछु नहि भऽ जाइ। अगर दुनू मिलके कमेते कमेते कि कमेबे करे है, तो दू जगह से पैसा आवे है। वो 10,000, वो 15,000, 25,000 के महीना होय है आ हमरा भी 15,000 के दे है ना। तो हम की सोचले छल कि जहाँ हम काम करै छियै ओतऽ जगह खाली है, बुझलियै? तऽ अहूँ जे काम करतियै ओतऽ जाके, तऽ दुनू कोइ जे कमेतियै, कते रुपया होतै? अहूँके 15,000 तऽ हमरो 15, 30,000 देतै। ओ तऽ एते दिन से जे अबै छियै, पैर हाथ हमर जाँतऽ लगै छियै, तऽ आइ हम बुझलियै जे हमर घरवला एते प्रलोभन हमरा किया दै छै। देखियौ, अहाँके हम तऽ अहाँके कहऽके मन कि ओकर जे घरवाली कमाइ जाइ छै ओकरा संगे संगे आ 15,000 मन से आ 10,000 मौगी जे उठबै छै 25,000, तऽ अहाँके संगे संगे हमहूँ जायब तऽ 15,000 से 25,000 भऽ जायत। अहाँके शौक नहि है हाँ? कि हमरा गाड़ी हुए, चारि चक्का हुए, ई घर से कनि बड़का घर हुए? ओ। अगर कनि दिमाग ठंडा कऽ के सोचियौ, दुनू गोरा कमेबै तऽ कतेक पैसा होतै? हमर दिमाग ठंडे रहै छै। आ सब किछु पाइए नहि भऽ जाइ छै, बुझली? से तऽ हम हमरा बुझै छी, सब नैहरा कुछ पाइ नहि में देखियौ। हमरा नैहरा में कुल खानदान में आइ तक ले कोनो औरत लड़की घर से नहीं निकलल छै ओ काज करला। तऽ हम देखियौ, बुझली? पहिले के जमाना के बात कुछ अलग है, बुझलियै? आ अभी के जमाना में एहन कोन ऑफिस आ कोन काम नहीं है जे मर्द मर्दवा करे है? करै छै, लेकिन खानदान खानदान के बात छै, अपन अपन संस्कार छै। अब खानदान के हमेशा कोसबै कि खा हमर खानदान में कोई नहीं काम करे छलै, हमरो खानदान में भी सब लेबरे के काम करे छलै, हम किया नौकरी करे छी? कहै छी हमहूँ लेबरे बनब। नहि, को हैं? ई हमरा खानदान पर जेबै तऽ फुसला अपना आरके जे पूछ पिछुलका खानदान हो, खाली खेतिए पथारी करे छलै, तऽ अभी किया काम काज करे है दोसर? तऽ मौगी नहि निकले कमाए? ए, फेर मौगी। आ यहाँ लाज नहीं होइया जे मौगी के पैर हाथ जाते छियै, फुसलबै छियै जे दोसर के मौगी जकाँ चल तू हो कमो आ हमरा पाइ दिए। अच्छा, ई बात कहिए देलियै तऽ कोन बेजाय हम कऽ देलियै? बेजाय नहीं कहलियै अहाँ, बहुत बड़का बात कहलियै। हमरा माय बाप के जाइ छी फोन कऽ के कहै जब हमरा अहाँके कहै छी, केना समझाउ? मतलब समझै लए नहि चाहै छी। कनि एक बार सोचि के देखियौ ने कि केहन लगतै अगर दुनू गोरा कमे। मानि लिअ हम उठा के लाबै छी पैसा आ कहै छी हैया लिअ 15,000, केना गिनै छियै? आँय? आ 15,000 जे अहाँ अनबै, 30,000 होतै। सोचो कतेक होतै। वाह, 30,000 भऽ जेतै? आँय? आ घर के काज तोहर के दादी करतौ? तऽ हम दादी कहाँ कहै छियै कि भोरे उठब आ सीधे काम करे ला चलि जाए? 9 बजे के ड्यूटी रहे है, तब काम हमहूँ कऽ देब। हम नहि कऽ हमहूँ सकै खाना छी। बना देब। मनसा तो चाहै छै कि हम ड्यूटी करै छी तऽ मौगियो ड्यूटी करे। तऽ ई हुओ नहि देबो। जे मर्द के काज छै से मर्दे करतै आ जे मौगी के काज छै घर के से मौगी करतै। केना समझे? कतऽ लिखल है कि खाली मर्दे काम करते? कतऽ लिखल? तो लिखल रहक चाही। लिखल आ एतऽ हमरा पिलसिन से माथ पर लिखल छै कि साँय कमाइ छौ तऽ तोहो कमाइ। अच्छा, एक बात बता, उ आर काम करे से बड़ खराब? ओकर अपन सोच छै, मौगी के कमाइ खाइ छै, वएह सोच अहूँ रखने छी। हमर तऽ नसीब फूटल रहे कि तोरा से बियाह। हमर नसीब फूटल है कि तोरा से बोम पता बियाह। हम सोचने रहिए कि दुनू मियाँ बीबी काम करबे, ऐश करबे, आ तोरा साफे समझ में नहीं आबे। दोसर मर्दबा के देखै छियै जे कहियो मौगी कहि देलक कि जे हमरा एकटा ब्यूटी पार्लर में जाइके है तऽ चाचा हाथ कूदै छै आ काम धंधा के नाम कहतै तऽ भला गमासा निकाले लगतै। ई सब हमरा नियार के कहिए कि ड्यूटी कर रहल, हम ड्यूटी करबो। पाइ पाइ दियौ तोरा कमा के रे, पाइ दियौ तोरा कमा के सरदुआ। तऽ इएह बैठ के खाइत रह एतबे रुपया में। केना कहियो कहै छी कि फन्ना गाड़ी से जाइ है, हमरो शौक है छै गाड़ी। तऽ तोरा कोना कहिया? तोरा कोना खिला देतौ? कि कहिया तक जोगेबै? जते कमाइ छी ओते तऽ खाने खर्ची में चलि जाए गाड़ी के वएह सब सोच के कहै छै दुनू को देख हमरा दिमाग नहि छै। दिमाग हम नहि। ठंडा कऽ के सोचिए ना ठंडा कऽ के ठंडा कऽ के एहि काम ड्यूटी कऽ के पाइ दै छियै ने 15,000 के महीना सर धुआ एनाहिते रहू एकटा घर वाला आ एनाहिते मनत रहू नौकरी देखबै चाकरी के बाद में अहाँ खुद पछतेबै कि अहाँ जे ओहि दिन समझेने रहियै हँ। अगर समझ गेल रहितै तऽ हमरा एते कुछ भेल रहितै नौकरी चाकरी के नाम दोसर के मोबिल लै छै तऽ दोसर मन से चार चार हाथ कूदै छै ई सर अदुआ हमरा कहै छै जो कंपनी में उदाम हो के चार चार हाथ कूदै छै? तोर माय बाप आँय? तोर माय बाप हमर माय बाप कहियो हमर माय कहियो कमाए ले हमर बाप कहियो कहने हमरा माय के जे जो कमोगा तऽ ई तोरे जकाँ माय बाप नहि कमेलकै तऽ ओकर बेटो बेटी नहि कमेतै तोरे जकाँ निर्लज स्याह मरि जाइ छै ने तऽ औरत कमाए के औरत के कमाए के चाही स्याह के कोढ़ी फूट जाइ छै तऽ औरत कमाए छै हँ तऽ एना बुझली कि हमरा कोरिये फूटि गेल है, हम मरिए गेल छी मरि जो ने हँ तब कमाए तब कमेबी ना मरि जो ने तब कमाए मरि जो ने तब कमाए। कमाए तऽ फलाना के हमेशा तू सोचे छी फलाना के कि एके जगह से खाली रुपया आबे हम मरि जेबै तब तू कमेबी हँ ई रहिते कि तू हम मरियो जतियो आ तू घरे में बैठ के खाइत रहती तब मानतियो रहे कमाए ला चल हमर जीता जिंदगी नहीं कमाए ला चाहे छी हैं तोरा इएह सब छूटल छौ हैं जे हमरा जीता जिंदगी में मौगी माँ संगे संगे कंपनी में काज हाँ, करे, आँय? हाँ। लोग थूक धरतो तऽ लाज नहीं होतो के थूक धरते के धरे हम वाला नहीं कमाबो तो नहीं कमाबो हम घर में बैसल खबो घर के चूल्ही चौका करबो हम नहीं कमाबो तो नहीं कमाबो बहुत पता तो कमा के लेबे घर में हमरा जोर के खुएबे तोरा दिमाग दू टाइप के दू टाइप के दिमाग हो हाँ हाँ सेट अप सेट मतलब कभियो सेट हो जा कभियो निकल जा हैं? काज तो करही के हो तोरा लिखले हो घरे के काज हाँ। हाँ हाँ। घरे में खाली चूल्हा बर्तन एना ओना मर्द के काज छै ऑफिस अच्छा। जेनाइ औरत के काज छै ओकरा नाश्ता पानी चाय पानी बना के देनाइ खाना पीना बना के देनाइ घर में जे काज होइ छै से केनाइ तऽ कैला कैला पढ़ले मैट्रिक कैला कैला तू जा मर्द के काम छलै खाली पढ़े जरूरी के छै कि पढ़ाबै छै लोक बेटी के है ना कि जे हाँ। ससुर तऽ नौकरी करी हमरा लगे ना। पढ़ाबै लिखाबै छै जिंदगी कारण भर- छै संस्कार नीक विचार के ए, नीक विचार तू बुझा नाम ले पढ़े छलिया खाली घास करे तोरा छलिया कमा के दियौ तऽ बड़ नीक तोरा कमा के दियौ तऽ बड़ नीक क्यों क्यों ना समझे तोरा सारा धुआ कमा के हमरा देबी कि अपने रखबी हमरा नहीं चाही हमरा नहीं कमा के यऽ मतलब तू नहीं कमेबी हमरा नहि प्रलोभन दै छथि कमा के हिनका दै छियै हम नहि कहै छी हम ड्यूटी करै जाउ तोरा खेत मेरे सर अथुआ देखियौ अगर अहाँ कमाइए लेबै तऽ ककर की चलि जेतै आ हम नहिए कमेबै तऽ कोन तू भीख मांगे लगबै से तऽ भीख हम कहियो हम नहि मांगब तब? बुझली लेकिन लोक चाहे लेट भऽ रहल छै जल्दी जाउ लेट तऽ हमारा होते या कि नहि होते वो हम जानै हँ छी जाउ हम तऽ जेबे करब तऽ जा बुझलियै छी। लेकिन हम तऽ जाइए रहल छी अहाँ दिमाग ठंडा कऽ के सोचि के रखब कि हमर घरवला जे कहै छलै ठीक कहै छलै कि खराब कहै छलै एहि लए बाहर कतहु निकलू ने ककरो ककरो अगला घर जइयौ ओकरा घरवाली से बात करियौ ओकरा से बात करियौ तब दिमाग बुद्धि खुलत ओ बुझलियै खाली हमरा भर गाँव के लोग अब चुंगली कहे अपन घर दुआर छोड़ के हम जेबै ककरो अंगना फटका करे ना ककरो शिकायत करियो चाहे नहीं करियो हमरा चुंगली कहबे करते हम नहीं जाए ककरो अंगना घर हमरा घर कचरा, नून सतुआ तोरा समझनाइ अहाँ बेकार। कमा के आनब हमरा नून सतुआ के अवस्था रहतै नून सतुआ खा के अपना घर में रहबै हाँ। हम न नौकरी करब आ न हम ककरो दुआरी पर नहीं जायब करबी। ना आ हम करा के रहब हाँ हम अते हम अथी छियै ना जे टेढ़ होय ने ओकरा और हमरा समझावे में बड़ मोन लगे चल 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 टेढ़ीपंथी जाउ। निकालि के रहब जाउ ना मालिक डांटत लेट होइत तऽ मतलब तोरे बात पर हम जाओ आ नहीं जाके मत छुट्टी लऽ ली अब छुट्टी ला कि कुछ ला नहीं कमेबी तू ना हमहू नहीं कमे हमहू नहीं जेबै नहीं कमाओ हाँ नहीं कमाओ तो हमहू नहीं ना चल जाए एके महीना में तो दाल चाउर के भाव तोरा पता चल जेतौ नहीं कमेबो तो तू हमर पाटीदार जे हम कमाबू तऽ तू कमेबही कि हमर सैं छै सएह तऽ छेबे छी हाँ तऽ कमा के दे ना तऽ ओ तऽ कमेबे करबै अहाँ बुझलियै हमरा नहीं ठकैये जे नहीं कमाबू तऽ दाल रोटी नहीं अतौ ओ तऽ अगुआ के बुझी कोढ़ी फुटतै जे तोरा से बियाह करा देलकौ हमरा। अगुआ के तऽ कोढ़ी सही में फुटतै और धम मारि देतै कि तोरा एहन कोढ़ियावा से बियाह कऽ देलक मतलब झगड़ा लड़ाई करे से अहाँके कुछ फायदा मिले जेना कतौ से रुपैआ बरसे जते लड़ू टोल ओते पड़ोस के रुपैआ लोग के तू काया जुड़ेने छै सरधुआ बुझले अखनो जो गुहा गिंजन कर रहल छै टोल हाँ। पड़ोस के लोग के तू काया जुड़बै छै बात किछो नहि छै आ चाचा भर गाँव के भर रहल छै तऽ भरि गाँव में जे भरा तऽ भरि गाँव में नौकरियो करे है तो छै भर गाँव के लोग करै छै भर गाँव के लोग मौगी तोरा मुँह में हेक देतौ भर गाँव के लोग करै छै एगो दूगो अपना अंशा अपना अच्छा मौगी के लऽ के उतार देखिए एके दू महीना में ना शौक तोरा अपने लगतो आ शौक की लगतो अते प्रेशर देबो ना कि तू मजबूर भऽ जेबी ठीक छै हम कमाबो आ तू गिनी है की पाइ गिनी है हाँ। अभी तऽ जाइए रहल छी सब पूरा दिमाग लगा के रखी नौकरी कऽ दी की हानि कर मति भ्रष्ट भऽ गेलै हे भगवान दोसर मनसा रहै छी तऽ मौगी कहै छी कि दू दिन लए कतहु चलि जाइ छी तऽ चार चार हाथ कूदऽ लगै छै ई हमरा कहै छै कंपनीमे ड्यूटी कर एहन एहन मन खोज छी कि जाने।